ये देखियो कथी मिललै छठि घाट में केकरा नीचा नीचा रखी ने देखी ने केना केम्हर भागै छै घर दुआर छै कि नहि के। ई देखियो ई बड़का नहि छै। आइ जे बढ़िया काज करत ओकरा 50 रुपया देबै। 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया। अंगना बरंडा रोड सब पर आदमी झाड़ू मारै छै, लेकिन ई पहिला इंसान है जे पोखरि में झाड़ू मारे। ए झाड़ू बॉय। ना मिथिला, हम प्रतीक झा आबि गेल छी फेर से एगो नवका ब्लॉग में और आइ देखाबै छी छठि के तैयारी केना भऽ रहल है हमर गाँव में, से देखाबै छी। ई देखियो जवान सबके, ए बम बम रे, बम बम के पोखरि में घुसबो न रे, रे रोहित बम बम के कहि न तर में टपतो रे, तो ओकरा घुसो अंदर, अंदर घुसो ओकरा। ई देखियो ओकरा घुसबो पूरा भाई, ओकरा कहि न पोखरे पोखरे एते तऽ सीढ़ी दऽ के आबै छै। आ देखियौ चप्पल पहिर के काज करै छै, बक चप्पल पहिर के काज करै छै, सब चप्पल खोलने छै, ककरो चप्पल छै? ई रही जे छड़ा के नहि, अगला बैठ के पीटू ने, अगला केना मेहनत करै छै, बैठ के पीटू अगला। ई देखियौ हमर सबके भतीजा के एते मेहनत केलकै, पूरा बांसे उठा गेल, आब घेरेतै की? आब नहीं जंगल लेते, एकदम पूरा बढ़िया जगह घेर दे। ए तू नहेल, तू केला नहेलिए? मन कर ले नहा लेलिए। घाट कहाँ तो है? तू हमर सब घाट पे आबि के केला नहेलिए? की हो गेल? की मामा पैंट खोली, पैंट खोल के मेहनत करी। रे झंडा के रे अखन नहीं गा रे, पहले साफ तो होबा दही, झंडा बेकार कऽ देली तू तऽ। ई देखियौ घाट, एहिठाम भेल छलै अखन काली पूजा, पंडाल अखन हटबो नहि केला, छठि के तैयारी स्टार्ट भऽ गेल, काल्हि छठि छै। आ कचरा देखियौ कते ज्यादा छै, कचरा छै, जंगल छै, घास तास सब छै, मलेरिया छै, सब सब हटते आइ मेहनत करवा रहल छै लड़का सबसँ आराम से। रब्बी ठेला के नहि छै, साइड लऽ जाके लऽ जो एक साथे सबके। भाई बम टफी ना अंदर भाई, अंदर टफी ना, टप टप। ये देख हट गेलै गेलै साइकिल के विसर्जन, साइकिल के विसर्जन। आब हट एकदम हरिया गेल छोड़ा सब, आब देखै छियै काज करैत करैत। अरे आ मनीष भाईजी के कतऽ छोड़ि देलियै? मनीष भाईजी के कतऽ छोड़ि देलियै? फोन करी ना मनीष भाईजी के। अरे ई रे काज की केलकू है रे, 5% फेकलकू है, मार एकरा घेर के, मार एकरा। हे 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 लगा दे, हे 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 होली में नहीं रहते बाबा, हम लगा दे, लगा दे। बाप ले आओ, ले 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 ले, सब बम बम के बेचारा सब मिल के मार देलके। बाप रे बाप, देख पूरा गंदा लगा देलके। अरे बम बम पत्तू से एते अत्याचार नहीं करी रे। बिल्कुल सर, कथी ई पहले बीच के बारे ना बॉर्डर दही ना, बॉर्डर एहिठाम बॉर्डर, आगा बॉर्डर, आई का दही बॉर्डर। हाँ वेरी गुड। कथी छौ जोक धऽ देलका? कथी भेल? ब्लड निकालि देलकै। के जोक छल? देखियो देखियो। नहीं हैया साला ई ई तऽ साला कोबरा छै। सामने दही ई देख ई तऽ भाई एको रत्ती कचरा एखन तक नहि फेकलकौ है, खत्म छे तू यार। तू कहते पहले तो हम एगो रे एगो जन लगा दैतियै भाई, ओ साफ कऽ दैते जो, नहीं तो करऽ के छलो तऽ। ये देखियो जोगार भाई माथा पर चढ़ के ठोकल किए खूटा रे, नहीं ठोकेलो एक बेर। ए जेते यार तू ठोकी ना बढ़िया जगह। देखिए रनीश देखबी केना ठोक देतो एक बेर में। रे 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 नेहबो करबी कि साफो करबी? ई देख ये भाई हे जेहो खुट्टा ठोकायल छलै सेहो कमजोर भऽ जेतै। ठोका दियौ एकरा सबके। इहे मजा छै गाँव के। बमाम छोड़ि देलियै रे। अखर अखर कहैत करैत 2 घंटा से किछु नहि केलकै भाई। भूखले प्यासे बात सही छै, भूख लागल छै सबके, पागल छै, भूख लागि जेतै जादा तऽ फेर काजो नहि हेतै। ये देखियौ कथी मिललै छठि घाट में, केकरा नीचा नीचा रखी ने, देखी ने केना केम्हर भागै छै, घर दुआर छै कि नहि। ये देखियौ ई बड़का नहि छै, अहू से बड़का रहै छै। आरो तोरी के पकड़ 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 दे भागतो। चंगुर देखी ने, चंगुर त वो दांत तोड़ लेना भाई। हां यस, आरो तोड़ी गए। यार साला हमला करता है। बहुते केकरा छ, निकाल ले 1 किलो। गाँवों के पोखर में सब केकरा तेकरा सब आबि गेलै ने। ये पकड़ पकड़ पकड़, तू टेंशन नहीं ले। जो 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 उम्हर जो केकरा निकाल के जो, ओहिठाम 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 जो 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 जल्दी जो, 1 किलो निकाल, ओहिके बाद हमरा दी है। जियो रे बमाम, धुआं धुआं कऽ देलिए। ज्यादा आलसी छल बम, आई बम बम से एकदम काज करवा रहल छी। देखै छी पीछा उजरका टी शर्ट में झाड़ू मारि रहल है, मारि रहल है झाड़ू बेचारा के। आई कोनो ऑप्शने नहीं छै बच्चा के, नहीं तो तो भागि गेल रहे। अंगना बरांडा रोड सब पर आदमी झाड़ू मारै छै, लेकिन ई पहला इंसान है जे पोखरि में झाड़ू मारे। ए झाड़ू बॉय, झाड़ू बॉय, वायरल करो इसको, वायरल करो। रन्नी से एकदम जान जी लगा के घाट साफ करे पर लागल है। आ झाड़ू मारे रे छड़ा, झाड़ू ऊपर मारी ने, लऽ गेलौ रे, साइड में कऽ दे ने, साइड में, साइड में उम्हर कहाँ लऽ जाइ छियै। एगो खुट्टा गाड़ा में 3-3 आदमी लागल, आ ई तऽ खुट्टे पर बैस गेल छै। बाप रे बाप, पूरा बढ़लकियै कते मोह से, पूरा रस्सी ओही में खत्म कऽ देलकियै भाई। रे फोन ला, फोन ला छै तऽ फोन ला तू भाई, तोरा सब पर भरोसा नहीं ने छौ आइ काल्हि। अल्लाह फोन दही, आइ ठेबै टूटि जेतै रे। तो देखिए ये तो पूरा हिला देलकै भाई। एहिठाम 3 आदमी मिलके एगो खुट्टा गाड़ि रहल है, आइ पोखरि में खुट्टा गाड़ि देलकै। सब नाम रोशन केलक हमर। मेहनत कऽ रहल है, स्ट्रगल कऽ रहल है बमम, ओहिके फल मिल रहल छै बमम के। बमम डांस करो, डांस करो, डांस करो, लाल घाघरा। बमम कुदैक जो ना पोखरि में, कुदैक जो ना पोखरि में, पोखरि में कुदैक जो आब। से ने यार पागल छे, भरि दिन लगा देली तू सब। ले 50 रुपया, लेकिन बढ़िया जगह काज कर। आइ जे बढ़िया काज करत तोरा 50 रुपया देबै। 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया। अच्छा काम करे और 50 रुपया जीते। रब्बी पैंट खुलै छौ रे, रब्बी रे, रब्बी पैंट खुलै छौ। ए हमरा नहीं पड़बिहे, आपस के मैटर तू सब उम्हरे सुलझा लिहे, एम्हर नहीं लाबिहे। आ देख रे रनीश पूरा कादो कादो केलकौ, एते मेहनत से धोलकी है, एते मेहनत से धोलकी है रे। ककरो घाट पर केला फेंकै छी भाई, उम्हर तऽ भिड़ल छै बच्चा सब। रे साफ कऽ दे मलेरिया, बाहर जाके साइड कऽ दे रे। तोरा उम्र में हम सब अकेले साफ करिए, बाजै छै जो बम हम टॉप न रे बम हम। साला तू की याद रखबे जे छठो में पोखर में नहीं नहेनु जो ना से ना। ऐ कुदैक जो बम जो, मजा लेगा जो, जो कनी फिर ले मजा ले। जल्दी जल्दी खत्म कर बम हम काज, आब घींच ले, घींच ले रोहित, गुतार दे तोर में। ल जो, ल जो, आब ने तौलिया किला ल गेलियै रब्बी के। ले रे, घींच ले टांग पकड़ के, घींच ले ना भाई। कादो मार ना, कादो मार ना मुंह पर, कादो मार ना, कादो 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 मार मुंह पर, कादो मार, मार देह पर कादो, जियो मार कादो, माथा पर मार, माथा पर मार कादो, माथा पर मार, मार माथा पर कादो। हाँ यार जियो यार लगा के थर्माकोल, ओ जियो लो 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 लो, हाथ आई गेलो बम बम, आइ बम फुटतौ पोखरि में। गोतार दे, गोतार दे, गोतार दे, गोतार दे। आब कहूँ मन केहन करैया, बड़ देर से उछलै छलै। हट भाई हट भाई, सब रिकॉर्ड भेलो रे बम बम रे बम बम। अपन ताकत के यूज कर न रे, ताकत के यूज कर, ताकत के। भागल बम बम लंग लाइक के। रे माइट फेंक देना, माइट फेंक देना, कादो माइट फेंक दे, मार मार माइट। देल छी भए रहल छै, लगभग भऽ गेल छै। आब 10-20 मिनट के और काज है, कंप्लीट हेतै। लगभग भऽ गेल पूरा साफ सफाइ। बम बम मेहनत करे, बम बम आइ पहिला दिन हेतै, जहिया से ई भेल है तहिया से पहिला दिन हेतै मेहनत केलकै। की बम बम? पहिला बेर एते घाट पे मेहनत करबा। ई बनते अगरा गोल गोल बनते। आब लगभग भऽ गेलै तैयारी पूरा कंप्लीट, साफ सुथरा भऽ गेलै, देख सकै छी पूरा एकदम तैयार है। चलू ठीक छै, अब बतायब कि आइके ब्लॉग केहन लागल और अहाँके तैयारी भऽ गेल कि नहि छठिके। मिलै छी फेरसँ दोसर वीडियोमे, तब तक के लेल टाटा बाय बाय, जय मिथिला जय मैथिली।